लिए एक्शन। आबू डॉक्टर साहब, आबू। अरे क्या हुआ है हमको साफ साफ की बताओ। कहू, माछ खेल के धरफड़ी बबुलिया ओरा कंठ पर फैल गेल। डॉक्टर साहेब। डॉक्टर साहब, देखिए ना, तनी देखिए ना। यही पेशेंट है। मेहमान के देखियो। बाप रे। अच्छा कोई बात नहीं, कोई कोई बात नहीं, टेंशन नहीं लीजिए आप लोग। क्या हुआ है इनको, क्या हुआ है? माछ खेल के रे मछली हाँ हाँ कह के खेल के ऐसे कांटा फंस गेलै। अच्छा बुझिए, ये तो हम 1 मिनट में निकाल देंगे उसको काटा। ये तो छोटा सा केस है, छोटा सा। 1 मिनट में केना निकाल जल्दी देबै? कर। अरे तुरंत निकाल देंगे। एक बाल्टी पानी लो, साबुन लो, देखते हैं हम कैसे निकालते हैं। अरे साबुन केहन और केहन पानी? गाय भैंस को तो हम जो है से एक बार में जो है से बड़का बड़का जो है से कांटा निकाल देते हैं। या बाबा, ये जाओ ना पानी। नहीं, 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 केना केना के पुछियौ ने केना केना के निकालबै कांटा? अरे इसको नुंघराएंगे, हाँ। ठीक है, पीछे से हाथ घुसाएंगे आय। और सीधे कांटा को खींच के निकालेंगे। बाप रे यानी पाहुन के बाप। सफाइया करबै? सफाई करना ही पड़ेगा ना, वो जो है सो जाओ पाहुन जाओ। डॉक्टर साहब, ई त कंठ में कांटा कर लइए त फेर अरे पीछे से हाथ घुसाएंगे कंठ तली, हाँ। ठीक है। अरे पीछे से हाथ नहीं, पीछे से हाथ नहीं, हाँ? हम ना पेट खोल के गिरा दे, निकलवा दिया। बुझी। अरे तो उसके लिए तो उसको सर्जन में ले जाना पड़ेगा ना। दिन तक अहाँ हाँ जी, हॉस्पिटल भर्ती रहबै। साबुन लाइए, साला साबुन लाइए। कम लम्हा ठीक है। उठो। हमरा डर पहले करा दिया। अरे नुंघराइए उसको, नुंघराइए, नुंघराइए, मुंह का निकाल पूरा चल कर डॉक्टर। नुंघराइए, नुंघराइए। लाइए, हाँ रुकिए, पकड़िए आप लोग, पकड़िए, चिल्लाएगा वो, पकड़िए, पकड़िए, माछ जरि गेलै। पकड़िए। रुक जाथिन डॉक्टर साहब, मछली अरे चोरै छै। इस बड़ा बड़ा केस जो है ना 1 मिनट में हम हैंडल करते हैं, छोटा सा केस है। आइए जल्दी आइए। भऽ गेलै, भऽ गेलै। आइए ना, पकड़िए कस के, फिर पिटाएगा। आगे से पकड़िए, आगे से नहीं होता है तो रस्सी से बांध के भी रख सकते हैं। हाँ हाँ, पकड़िए। ऊपर करू पाहुन। बर्दाश्त ये, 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 बर्दाश्त करू, बर्दाश्त करू। हो गया, हो गया, हो गया। निकला निकला। निकलेगा नहीं, देखिए कत्ते बड़का कांटा अटका हुआ था। बाप देख लीजिए, रे बाप। देख लीजिए, पाहुन देख लीजिए, देखियौ देखियौ। देखे ए सरबा देखलियै? हाँ? अब विश्वास ही नहीं हो रहा था आप लोग का, इसके लिए जो है यहाँ सदन विभाग में जाना पड़ा। यहाँ केना छलै? हाँ? सरबा के हाँ चलिए। फेर कांटो पर जी चढ़ हाय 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 जा। देखिए, देखिए, है कांटा है। देखो फेर खा गेलै कांटा के, फेर खा गेलै। बाप रे बाप। मैं फेर के अटैक अब क्या होगा? अब जो अटकेगा तब तो उसमें फिर से घुसाना पड़ेगा हाथ ना, फिर से हाथ घुसाना पड़ेगा। सरबा कहीं के हमरा पेट में लगा तू बैठल छले, पेट में जाकऽ आँय गान फाड़ि देलियौ ना। चलिए अच्छा किया, अच्छा किया, इसको तोड़ के फेंक ओकरा दिया। तऽ बाद में फटे, सबसे पहले तऽ अहाँके फाटि के जे डॉक्टर पिछवाड़ा में हाथ घुसा के निकाललक। एके बेर लागि एने गेल। वाला सिर अहाँके उखड़ि जायत। डॉक्टर साहब, हाँ। साबुन लगा के गान में हाथ देने छलियै। हाँ बुझिए इसको ये भी नहीं मालूम है, ये भी नहीं मालूम है चट्टा को हैं? अरे मछली खाए थे तो कंठ में फंसा था तो हाथ गारे में ना घुसाएंगे हैं? बुझियौ। चलिए आँय। चलिए, पैसा निकालिए, पैसा निकालिए आप लोग। ए कछुआ, हाँ। डॉक्टर साहब के दऽ पैसा दिअ। निकालिए। ठीक है, चल चल जाओ दऽ दे। चलिए जाओ, चलिए जाओ। दवाई दिए नहीं अरे यौ। लेने दीजिए। यौ दवाई डॉक्टर कथी साहब, करबै? भेज देंगे उसको, देख भऽ लीजिए। भकाया हमरा। हाँ हाँ, भेज देंगे, भेज देंगे। जाओ ले मां, बैठो आराम से। बैठतै कथी आब जेतै जाओ। अभी मछली एगो मछली खेलके तऽ कंठ में कांटा फंसि गेलै। सही बात कहीं है। दूगो मछली खेलते कहीं मरि जेतै तऽ जिंदगी भर के चक्की चलि जायत। जाओ। हां जाओ, सही बात। ये साला सब हे नहीं, चल जाओ, चल जाओ। हे मछली भात खा के हमरा नहीं नहीं नहीं, सूखल मछली खेली तऽ कंठ में फंसि गेल, कहीं झोर वाला खिया तऽ पता नहीं अहाँ की करब नहि करब। ले, जाओ। मछली रखू ने, रखू, चालू छै, चल। बुझियौ, ये सासुर में एना नहीं ने नहीं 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 मेहमान, अहाँ के कमजोरी है ना, देखे मछली खेले गर्दन में फंस गेल। अब मछली भात खेबै की से की भऽ जेतै, कहीं कुछ भऽ गेल तऽ बदनाम हो जाब हम सब। ससुराल में कऽ देलकै, बुझियौ। खोल के जा चल। मेहमान के भूखले भेज रहले हन, एहन होय के चाही। अहीं सब कहियौ दर्शक बंधु, अहीं सब कहियौ, मेहमान कहीं भूखले भेजलकै हन? ओकरा खाना पीना खुआ कऽ तब भेजती कै। आ से देखियौ हमर सरोजनी सारके, लेकिन गलती हमरे में छलै कै। हाँ उठाउ कऽ तेना कऽ मछली खेलै काँटा कंठ में फँसि गेल, आब तऽ लेनी देनी पड़ि जेतै। ताहि दुआरे हमर सरोजनी सार डरा गेलै जे कहीं ने माने कुछो भऽ जेतै कै, ताहि दुआरे बेला देलक। ताहि दुआरे कहै छै अपने सबके सासुर जाइ छी तऽ हको डको नहि खायल करब, तरीकासँ खाउ आदमी नहीं, बुझलहुँ? मनुख नहि खेबै तऽ कोनो बातके दिक्कत नहि हेतै, आ राक्षस नहि खेबै जेनाहिते हमरा भेलन तेनाहिते अहूँके भऽ जायत।